जे तऽ जेना ई अहाँके ई अपनेसँ बनेने छै कि केना? नहि, अहाँके एहि आर्ट गैलरीमे हमर बहुत कम मिलत पेन्टिंग आओर हमर कलाकार दीदी सबके अहाँके जादा मिलत, किएकि हमर एकटा जीवनके एकटा लक्ष्य अइ कि हम अपन जादासँ, आब हमरा देखैत हेबै कि मार्केटिंगके लागि हम जादा मेहनत करै छियै आओर हम अपन व्यक्तिगतके लागि नहि करै छियै, किएकि यदि हम व्यक्तिगत सोच रखतहुँ तऽ हम अमेरिका गेलहुँ, जापान 6-6 बेर गेलहुँ, तऽ हम अपन खुदके पेन्टिंग सेलिंग कऽ कऽ आओर पैसा कमा कऽ हम ओतऽ सेटल भऽ सकै छलहुँ हँ। पर एहि जगहपर अहाँके जतेक एहि आर्ट गैलरीमे अहाँके पेन्टिंग देखै छी, सब अहाँके अपना दीदी बहिन सबके काज अछि। जेना ई काज अहाँके इहो नहि छै, अहाँके ई सब सबके अलग अलग छै। फेर ई काज हमर छै, ई अहाँके ई बीचमे देख रहल छै, ई हमर काज छै अहाँके। ओहिमे कथी सब छै? मतलब जेना बच्चा छै, एकटा माँ छै गोदीमे। हँ, अहाँके हम एहिमे कनिक बतबै छी। ई जे अहाँ देख रहल छियै, एकटा अहाँके सीता बुझू ने, सीताजी छथिन। जब जे राजा जनक लेलखिन अहाँके, तऽ ओ सुनैनाके हाथमे देलखिन, सुनैना मतलब सीताके माताके हाथमे देलखिन, तऽ हुनका ओ एकटा हुनका निहारिके ओ प्यार करै छथिन, से दृश्य अहाँके बनायल छै अहाँके। आओर अहाँ ओतऽ देखने हेबै कलर कॉम्बिनेशन। हमरा मिथिलामे की होइ छै, कलरके भी महत्व छै अहाँके, जे कलर रङ्गी बिरङ्गीसँ अहाँके जीवन खिल उठै छै। हमर जीवन एहने रङ्गी बिरङ्गी होइ कहि कऽ एकटा सेहो सिम्बल अहाँके ओहिमे बनायल गेल छै। आओर अहाँके तऽ बुझले हैत, एहिमे सिन्दूरदानके छै अहाँके आओर माछके छै, जे माछ अपना सबके मिथिलामे बहुत शुभ मानल जाइ छै, जे जतरा बनै छै तेहने कऽ के हरिण, बहुत रास पुरान स्टोरी कथा बनै छै। अहाँके हम ओतऽ लऽ जायब जे अहाँ ओ देखबै छी हम एकटा। देखियौ, ई तऽ कोहबर छै अहाँके, जे कोहबर अहाँके बहुत मिथिलामे बहुत बड़का अहाँके भूमिका छै, किएकि हरेक मनुष्यके जे एकटा जीवन जे बच्चेसँ युवा अवस्था तक आओर दोसर जीवन होइ छै ने, जे मैरेजके बादके होइ छै, तऽ ओ मैरेजमे अहाँके की होइ छै जे ओहिके राति होइ छै, शादीके बादके जे पति पत्नीके जे शुरुआत जीवन होइ छै, ओ अहाँके जीवनके ई कोबर अइ। एहि कोबरमे अहाँ बहुत रास चीज अहाँ देखबै, सूर्य, चन्द्र, नवग्रह, बाँस, डोली कहार से गौर पूजै छै बर कनिआँ, तकर बादमे महादेव, कृष्णा, लौंग गाछी, केला गाछी, एहिमे जतेक देखेबै कलश, ई कछुआ, माछ, ई सब आओर ई देवी।